की रे झोरा सब काल्हि जे सब देने रहियौ याद कऽ कऽ लाबऽ लए से याद छौ ने रे? हँ यौ मास्टर साहेब, हमरा तऽ एक एकटाके चीज याद अइ, अहाँ तऽ कनि पुछियौ ने। आ नहि जे याद भेलौ तऽ आइ बाँटि बाँटि भोरि देबौ सरबे। धत् तोरी भलाके, अहाँ तऽ पूछऽसँ बेसी गप्पे मारऽ लागै छी। अच्छा तऽ पूछै छियौ, ठीक छै ने? हँ यौ पूछू ने, की गप मारि रहल छी तखनसँ। अच्छा तऽ पहिले तू एकटा कबीर दासके दोहा सुना तऽ। तऽ लिअ हैया बर्दाश्त करू, कबीर दासके दोहा एखने सुनाबै छी। तऽ सुनो ने रे बकलेलहा कहींके नहि तन। ठीक छै, लिअ हैया। कभी प्यासे को वाटर पिलाया नहीं, बाद को वाटर पिलाने से क्या फायदा। अहाँके वाटर पीबऽके तऽ हमरा कहू, घबरायवला कोनो बात नहि छै। एखने हम पंडौल जाकऽ कनक धारा फैक्ट्रीसँ 20 लीटरके जार आनिकऽ धऽ दै छी। अच्छा तऽ इएह याद कऽ कऽ लायल छही ने रे चोटहा, कहिया सुधरबिही रे धरतीके बोझ कहींके नहि तहन कतऽ कतऽसँ आबि जाइ छै। जा गड़बड़ा गेलै। की कहू यौ मास्टर साहेब, पप्पा तऽ भरि दिन पानि बेचऽमे रहै छथिन। अतबो सुना देलहुँ से बड्ड बुझू, केना केना कऽ याद करै छी से तऽ हमे बुझै छी। अच्छा कोनो आर सवाल पूछू। अच्छा तऽ पहिले तू ई बता, डॉक्टर सुभाष चंद्र बोस के की नारा रहै? धुर्र मास्टर नहि तन, कोन सवाल पूछि लेलियै, एहिमे तऽ टेंशन वाला बात छै। हुनकर तऽ नारा रहै, तुम हमको खून दो हम तुमको आजादी देते हैं। हम नहि खून तून देबऽवला छी, अहाँ देबै तऽ दियौ गऽ। आ ढक के ढके रहि गेली भरि जिंदगी नहि रे छोड़ा। अच्छा छोड़, तऽ इएह बता कि महात्मा गांधी जी के जन्म कहिया भेल रहै? लिअ करियौ बात, हम कोनो डिलीवरीमे गेल रहियै जे हमरा पता हेतै? ई तऽ डॉक्टर के ना पता हेतै, बुड़बक मास्टर नहितन के। जा तू सुधरि गेलहक, कहलकै जे।